गोर लागै छी सब गोटेके। हम लावण्या झा, हम अहाँ सबके बीच फेरसँ एकटा कविता प्रस्तुत करऽ जा रहल छी। हम श्रीमती दीपा मिश्र जीके सुगबी बाल कवितासँ एकटा कविता प्रस्तुत करऽ जा रहल छी। ई कविता अजय मिश्र जीके लिखल अछि। कोयली बाजय, कोयली बाजय आमक डारि, जय मिथिला जय सिया सुकुमारि। कौआ बाजय भोरे भोर, बौआ पोछू आँखिक नोर। माइक भाषा सीखू पहिने, चिंतित लोक अहाँके तखने। बाबू मायक आज्ञा मानू, बाबा के वेद बुझि जानू। पुरइन पात करेला तीत, विद्यापति के सीखू गीत। धन्यवाद। बहुत सुंदर कविता छलै।